जनरेटर तू रुकि किया गेलही हम से कहै छियौ चल ने एहि दाना जाइ छियै जाहि दाना हम जाइ छियै ताहि दाना चल ओ रास्ता बढ़िआँ छै। स्वामीनाथ बाप रे गुरु महाराज ई धान बादाम ई गाछ फुलबारि मे ई जे दोगे साइन मे जे लापनो छी अहाँ ई जंगल झाड़ मे हमरा तऽ की ने की फुरैया हमरा डरो होइए एहि सबमे अहाँ कथी ले सबमे बौआइ छी। तहन तू बुझै नहि अरे कोइ जे यदि नीक स्वच्छ पंडित हम जँ रहितियै सच्चाइ पर चलैत रहितियै तऽ ई गाछ मासा नहि बौआइतियै। अच्छा अच्छा मूर्ख आदमी छी तू गधा छी। जाय हम तऽ छियै ठक पंडित ऊ गाम ठकलियै ऊ गाम ठकलियै आइ एहि गाममे प्रवेश करबै। ते लागे तो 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 पंडित जी तहन सरासर क्या जुगत्या के गुरु महाराज। हाँ ठीक छियै। हाँ। बस खैस नहीं परब करेगा गुरु महाराज। आरो तोरी के सब दिन एतनी काम छै तऽ ठैस की पढ़बै हाँ, हम जुगत्या देखिया जुगत्या के जुगत्या जुगत्या के। नहि छै ये जुगत्या के ये। जुगत्या गुरु महाराज। ए, ए, पकड़बो कर न पाछू ए, टे, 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 टे। हाँ। हाँ, हाँ, अपाग छियै ने। हाँ। तऽ हाँ, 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 जा- केहन काम भऽ गेल तू। गुरु महाराज की जय हो। बाप रे, रास्ता ताका लगबही तब तऽ पकड़ा जेबही। कोन जंगल में एलियै गुरु महाराज? ठीक छै, ई छै वृंदावन के जंगल। दूटा जंगल टपलियै एलियै गुरु महाराज। ओ मरवाना दोल में कतऽ गेलियै? आ नहि एतै ए, सस्ता। देखी तऽ काँच कूच से देखी करे केना केना। हे बाबा, हे बाबू देखै छियै घर में के सब छै जे अंगना में लड़की जर गली जाइत रहत तऽ फायदे फायदा। गुरु महाराज हमरा नैहरामे हमरासँ पाछा पाछा कऽ हमर संगवा साथीके धिया पुता भऽ गेल। किया ने गेलियै भगवान हमरा नसीब करममे कथी लिखने छै जे एकटा धिया पुताके आँखि नहि देखै छी। भगवानो जे छै ने पत्थर भए गेलै तऽ कहै छै ने आदमीसँ इएह कर। तहन तहन तू देखै छी। जय जय गुरु महाराज, जय गुरु महाराज, जय हो। भगवानो कठोर भऽ कनिया फेरो तू कथी सोचऽ लागल से कह तऽ। ये ना आइए सुन ना। दीदी जते टोला पड़ोसा में जाइ छी सब कहै छै राम खेलन के कनिया बाजिन छै कहि के ओकरा कहियो धिया पुता नहि हेतै। टोला पड़ोसा के कथी जाइ छै उ सब बाजबे करतै न एहने लोग कथी करैत रहै छै बदनाम आइए दीदी हम भगवान घर में कथी गलती केने छी जे हमरा धिया पुता नहि भेलै। देख ये ना सुन हम तोरा कथी कहै छियै तू कहै छै विश्वास नहि करै छै हम की कहै छियै धामी ओझा लग चल फेरो एक बेर आ चल देखा दै छियै फेर से झाड़ि झुड़ि देतऽ ने तऽ हमरा बुझाइ छै भऽ जेतै। आइए दीदी ओहि बाली गेल छलियै तऽ ठकि नहि लेने छलै धमिया? ठकि लेने छलै तऽ ओ ठक छलै बुझलियै सब धामी ओझा कनिया अथिये नहि होइ छै बुझलियै ठके नहि होइ छै। आँय ओहि तो ओतऽ गेल रहथिन बाजार से अगाड़ी तऽ ओतऽ गोते नहि धमिया निकलल। ओहि धामी लग गेल छलियै तऽ ओ कहलकै जे 6 महीना मे भऽ जायत खुशखबरी बुझि जेबै। कहाँ कोनो खुशखबरी एलै। एक दुई ठिना आरो चलै छियै ने देखै छियै ने केना टोला होइ छै। पड़ोसा मे ने मुँह उठा के देखै के लायक नहि छियै हम। छोड़ ने तू कैले ओते चिंता करै छै टोला पड़ोसा के ठिका लेने छ छोड़ दह ने खाली लोक बाजै छै तू सुनैत रह बुझला ओते दिल पर नहि ले बात कर टोला पड़ोसा हमरा कोई पेट नहि भरि आयो भोरे गेलियै गोबर फेकै लए तऽ ओकर मंगला के मौगी कहै छलै जे ओकर राम खेलन के मौगी सब दिन बाज रहतै जेने दिल छै तेने मन छै से कहै छलै। तऽ ओ ढुकै लए गेलै लोक के दिल में केहन छै आँय अपन घर देखौ ने पहिले तऽ लोक के घर देखतै ओहन एहन सौतीन के बेटी सबके हमरा पित्त लहरैत रहैया तब मन होइ छै घर में जाके उलहन दे आबी। ये कनिया, दीदी हमरा तऽ मन होइ छै कि जे कनी दिन के लागी 6 महीना खातिर नैहरे चलि जाउ। कैले नैहरो जेबऽ तऽ नैहरो में सुनऽ पड़तै बुझला एतै ई मौगी सब मुँह बंद ओम कर नमः देतौ। शिवाय ओम नमः शिवाय। अच्छा घर घर बारी छै। नारायण शिव नारायण जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। नारायण शिव नारायण नारायण। बच्चा सब घर में छै कोई की नहीं छै? हाँ हाँ छियै की। जय हम सब भगवान पंडित जय जी। भगवान। नमस्ते पंडित जी। नमस्ते नमस्ते दीदी बोरा तहन बहुत हमरा मन कदर है है गांव बस्ती में। अहाँ सब बैठैयो तक ला नहीं कहै छी। ठीके छै। गुरु महाराज हमर गेल है तऽ जय श्री राम जय भगवान जय श्री राम। ए शिव नारायण नारायण अतै बैठू। नारायण सब भगवाने के शिव भजन में। नारायण नारायण बैसू। कुछ न सुझाय ये तहन। नारायण भवता जय श्री राम। बैसू पंडित जी। बहुत बढ़िया डीह जगह है। गुरु महाराज लक्ष्मी जी का वास छै। गुरु महाराज कनियो सब बड़ी लक्ष्मी लक्ष्मी ग्रहण करू। जय श्री राम, जय श्री राम। पंडित जी खाना खेबै? ओ खनिए भर खड़े है टोला में खेलो है। कतऽ से एलियै अहाँ सब? हम सब काशी। काशी से? काशी। बाप रे गुरु महाराज, ई अंगना तऽ बहुत पवित्र लागै। बहुत पवित्र है घर के। भाग्य जते लक्ष्मी कभी है अंगना में, लक्ष्मी वास कनिया लागल। सब छै, ओहो सब लक्ष्मीए है। हाँ हाँ, बड़ी हम सब देखै छियै ने तखनिए स्वभाव अनुभव भऽ जाइ छै। अंगना के स्वभाव ये अहाँ अंगना। सब जानै छियै? बहुत कुछ। अहाँ सब इहो बात सुनने हेबै। तऽ ये ने सुनू ने, हम कथी कहै छी, हमर कनिया के ना धिया पुता नहि होइ छै, तऽ अहाँ तऽ ई ओतनी जानैत बात हेबै। नहि यऽ। अहाँके गाम में जतेक भी जर जन जाइत यऽ ने, बस सब एकरा बारे में किछु से किछु बजैया, सेहो सब हम बुझै छी। सही बात छै, सही बात छै गुरु महाराज। हमर छियै अखनी एलियै दरवाजा पर, सब जय दरवाजा श्री पर नहि जाइ छै। काल्हि भोर मे ई गोबर फेकै लए जाइ छल। सुनियो आ के नहि एकटा जनी जाय तकरा कहै जे कोरही मटा गेलै, कहीं धिया पुता हेतै। जय श्री सही बात छै। हाँ, सही कहै छल ने? सहिए कहै छै ने, तऽ काल्हिका बाते केना बुझि जय गुरु महाराज, जय पाँच गुरु महाराज। बरस भेल शादी केला हिनकर। हाँ हाँ, भऽ की गेलै। सही बात छै ने? जय गुरु महाराज, जय एहि गुरु खातिर महाराज। लड़का विदेश नहि जाइ छै बाल बच्चा खातिर। सही बात अछि। जय गुरु महाराज, जय गुरु महाराज, जय गुरु महाराज। हम सब झूठ बजबै तऽ कते गुरु कला गुरु महाराज हद पर दरवाजा पर नहि जायत सब पर। चारि गो माने चारि ठिना धामी ओझा लए देखे ने छियै। हैया से तऽ देखियौ की देखेलियै। जय गुरु महाराज, जय गुरु महाराज। केना के जानै छै? हमरा बुझाइ छै जय कि श्री ई ओ डुप्लीकेट नहि छियै। हाँ, तहन ने बुझै हाँ, ई छै। ठग नहि छियै, नीक छै। बाप रे ये गुरु ने महाराज। सुनू ने गुरु महाराज, हाँ। तऽ हम अहाँके कथी कहै छी, हमर कनिया के कहिया अरे धिया-पुता सब हेतै? कुछ चलि एलियै तऽ ओ दुख दूर भऽ हाँ जेतै। हाँ, बस वएह बुझियौ, हम आब सब दुख दूर झूठ भए फूस के व्यापारी नहि करै छी। गेल। जय गुरु महाराज, जय गुरु आब महाराज। आब पाँचम ठिना कहै छलियै लए जेबै, सही बात छियै। हाँ, हाँ, कतौ हम ने कहै कुछो छलियै, सब खोल के कहि देत हमर गुरु महाराज। कतौ कुछो नहि एते हैत। पक्का गुरु महाराज जी हमर। दीदी, ये बुझाइया सही छै कहि के। आरो दुनिया में नाम लै छै ना हमर गुरु महाराज के। अहाँके ई के छी? हमर हमर गोतनी। अहाँके मनमे उपकै लए करैया जे हमहूँ कुछ कहियै, लेकिन अहाँ लाज से नहि कहै छियै। सही बात छियै? सब गुरु महाराज हमर बुझै छै, सब बुझै छै गुरु महाराज। एक अहाँके दिन मन के बात। अहाँके साउस हिनका हिनकर साउस कहबो केलखिन तऽ लोग कोरामे लए लए खेलबै छै आ ई सब हमर मनु केतना पूजा कए के सब गुरु महाराज खोल के कहि देत हमर। दीदी, जय दीदी गुरु केना बात महाराज। बुझि गेलै ये? सब बात बुझे, बुढ़िया जे बजल छलै। दीदी, बात करू ने, हमरा बौआ दिया देतै। हम सबके कोनो ठक फुसिया ही नहि करी। तऽ कहियौ ने कहिया हमर चटपटी पर चौचा पर बेसी मन जाइए। हाँ हाँ, जय गुरु महाराज, सब चीज कहि देत हमर गुरु महाराज। ठीके छै। ए ना सुनू ने, हाँ। अहाँ तऽ तखन से बहुते बाजि लेलियै, हमर गप सुनियौ ने हाँ, कनि। कहियौ ने, हम हमर सब कनिया सुन- के कहिया धिया पुता हेतै से कहियौ। देखियौ, आब कतबो कुछो करबै तऽ कम से कम 9 महीना तऽ लगिए जाय। आब 9 महीना हम एहिठिना बैठल रहबै से बात तऽ नहि नहि। गुरु महाराज, की हेतै से? हमर विश्वास टा मात्र जय महाराज, जय महाराज। 9 महीना के बाद 10म महीना जहिया एतै हाँ तहिया अहाँ दरवाजा पर हम पहुँचब। अखन हम ककरो से कुछ मांगि नहि रहल नहि छी। रहल। आ लोग तऽ ओहिना सोन चांदी फल्ला चिल्ला एते गप जे कहै छै तऽ हाँ। अपने मन दै अपने छै। मन तहन हम लै नहि नहि छियै। लै आ जे एहन भाव भए कऽ हमरा पर एकदम से आचर बान्हि देलक। लेलखिन हुनकर तऽ हम लैये लै लै छी। ओहो नहि हम ओकरो जय दिल गुरु नहि महाराज, तोड़ै छी। जय गुरु जय महाराज। श्री राम। लेकिन जे गप कहलक हमर गुरु महाराज, ओ बाम नहि जायत। तऽ 9 महीना के बाद भऽ जेतै? भऽ जेतै एकदम। अहाँ से ई कान मे जे देखै छियै, ई सब हम नहि मांगै छियै, लोग अपने दै छै तहन बाम हमरा। डिबिया लागत तकना घुरै छै गुरु महाराज के, अखनी ककरो नहि भेटै ये छै। दीदी, कुछ करू ने। जय शिव शंकर नहीं, भोले एकटा शंकर गप कहू, जते कहलक सच्चे सच्चे बात। बम शंकर गाम ताप ताप तम तो हाथ में बात में महादेव। अहाँ गुरु महाराज हे कुछो है न छै? कुछ नहीं छै? नहीं छै। अच्छा, भोले शंकर सब मंत्र के गा गा गा। रुकू तो गुरु महाराज, रुकू तो एक मिनट, एक मिनट महाराज। हाँ। अति अहाँके गुरु महाराज के सत्य देखे के यऽ हाँ। एकदम। हाँ। हाँ, जय भोलेनाथ, जय शिव गुरु बाबा, जय हो भोलेनाथ, जय जाग। ओ अथी दियौ तऽ ओ कथी छी, सिकरी चांदी छी, दियौ देखियौ आ, अखनी कुछो गुरु का जिए तऽ की है? जय गुरु महाराज, देखियौ तऽ गुरु महाराज। निकाला निकाला, हाथ का निकाला। हाँ। हाँ, एहिमे के धक्का के दह तू। देखियौ। जय श्री राम, जय श्री राम दह। जय गुरु महाराज, जय। चल गेलै। एहिमे छ? नहि छै किछु होना। एहिमे छै, छै सिकरी। हाँ हाँ, छै ने? हाँ हाँ। छै ने? जय गुरु महाराज। जय शंकर हर हर महादेव कैलाश जय पति भोलेनाथ। निकाल सिकरी कहाँ छ? ये माँ ये जय गुरु महाराज। गेलै। हमर गुरु महाराज सत्य छै जमाना में गुरुजी सत्य। औंठियो ला लियो। हाँ, देखियो ओकरो जाचियो, देखियो ओहिमे दियौ, ओहिमे गुरु महाराज बाबा हमर झूठ फूस हमरा आर के करबै तऽ क्या छन? गुरु महाराज एकटा दुनू चीज के खसा दियौ तारा सामने में। जय गुरु महाराज जय। औंठी। औठी औठी जय। हाँ छै औंठी, जय गुरु औठी महाराज। निकालू, औठी निकालू, फिर से दियौ। दियौ। ए ला। हमर गुरु महाराज सत्य देखियो। जय भोले जय शंकर भोलेनाथ। महादेव कैलाशपति जय जय महादेव। देखियो चल गेलै स्थानीय देव, स्थानीय देव में चल गेलै गुरु तू महाराज। कैलाशपति निकालिए, औठी निकालिए, सिगड़ी निकालिए, जल्दी कीजिए। या माँ या खोल के दिखाओ। हैया देख, देखियो की चलि गेलै, देखियो भाग यहाँ के बड़ी तेज यऽ। देखियो भगवान सब कुछ करे छै, हम की भगवान करबै? देखियो अखन सामने के लोग बात तऽ छै ना। करोड़ो करोड़ देखियो रुपैआ सोन दी। का औंठी उ दऽ दियौ हुनका। चांदी के सिगड़ी चलि गेलै, देखियो केहन चीज चलि गेल हुनका। ला देखियो, जय भगवान। जनो छियै हमर जय- जनो जे जय सब गुरुदेव। नादन करै छै हुनका पास छलै। जय भोले शंकर हर हर महादेव कैलाशपति गाम। जय भोले शंकर। निकालू जय शंकर। गेल। दीदी ये दीदी चल गेल। चल गेलै। आब गुरु महाराज महाराज हमरा जय गुरु महाराज। गुरुजी ये अपने ला लियो। आ हम नहीं लै छियै। ला लियो ना। अच्छा जय गुरु महाराज की लोहा जय हो, लकड़ की। जय हो गुरु लियो महाराज खुशी की से हम पैसो जय। दै छी, लियो। पैसा जय महाराज, जय महाराज। का पैसा है? जा हाँ पैसा है, जय महाराज। जय शंकर पैसा है, देखिए पैसा है इसमें। देखिए। अपना दिल खोल के दिया है भाग पैसा। तस्वीर कितना अच्छा है हमारा गुरुदेव, तुम्हारा दोबारा पैसा गया। पैसा निकालिए इसमें से। निकालिए है कुछ नहीं है। कहाँ? देखिए देखिए हमारे गुरु महाराज का चमत्कार है अभी ये। जय पिताजी महाराज। भोलेनाथ निकालिए हाँ निकालिए। आया उसमें, देखिए ताली मारिए, ताली मारिए, भगवान का नाम लीजिए, जय भोलेनाथ। लियो लियो। जय, इसको हम पहुंचा देते हैं भोले बाबा के पास। ले ठीक छै, हमरा विश्वास भऽ गेलै। भोलेनाथ। ले जाओ इसको। ले जाओ भोलेनाथ। ले जाओ ले जाओ ले जाओ। चला गया। जय सब हमरा विश्वास भऽ गेल। कुछ बुझलियै? नहीं है, देखो चल गया। महीना के बाद भऽ जेतै। हाँ हाँ पक्का गुरुदेव इक्कीस दिन बचन में चल गेल। ठीक है, लिअ अहाँ सब जाउ, ओहिने जय आबैत श्री आबैत रहब 10 महीना जय के गुरु बाद। महाराज, जय गुरु महाराज, प्रणाम गुरु जय महाराज। जय गुरु महाराज की जय। छौछा में लीजिए ना। अहाँ जो कुछ दिया है कोई नहीं देखेगा इसको, हम क्या दे रहे हैं। जय जय गुरु महाराज की जय हो। अहाँ तऽ देखिए हमारे गुरु दूसरा महाराज द्वार जाना जे है। जे कहलक पक्का बात है हमारे गुरु महाराज का। ठीक है ठीक है, जाउ। जय गुरु महाराज। चलो चलिए चलिए जल्दी कीजिए। चलो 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 गुरु महाराज। समस्या हो जाएगा। गुरु महाराज हाँ कनी एक बार यहाँ का हाँ, जल्दी कीजिए। दीदी बराबर है कनी गुरु महाराज। ई राखने रहू, बुझलियै? ई देलक ने जे कुछ अपन बिछना तऽ सुतै छियै ने तऽ राखने जाइ छी राखि लेबै। होते जाउ राखि दियौ। गुरु महाराज प्रणाम यौ पंडित जी, प्रणाम निकल प्रणाम। रहा, आना, आना। सुनू ना सुनू ना। जय जय भव, जय जय भगवान अहाँ के बहुत जय दिया बहुत आबेर भऽ गेल। गुना दू गुना तीन गुना भगवान दिह तोरा। मेजबानी सात एलियै है। गुना दै छै भगवान, मेजबानी नहि लियै, हमरे घर अंगना छी। ए बहुत बढ़िया तहन घर। की सब की सब भेटल अपने का? एकदम जय जय चलू मान गुरु कदर महाराज, कहल चलू, के चलू। वो दरवाजा पर पड़ते गुरु महाराज वो महात्मा के, पंडित के, साधु ब्राह्मण के हमर फैमिली में जे भी छै बहुत मान सम्मान आ छोड़ू ने, इज्जत जे- के साथ लए जाइ छै, बुझलियै? चलू अपने चलू, जे देलकै तकर दू गुना लगा के अपने के देबै। 5 कर भोजन खिया तकर बाद एबै तब हम बुझबै ई के भेल यौ। हाँ, ई करू। चल हम छियै चल हम चल बा, ले चल। गुरु महाराज फेर ओकर दरवाजा पर जाइ हाँ छलै। तब जा तब जा तऽ तब हम जा हमरा तब जा। गेल कोनो समस्या तब दुगुना कहै छै जाउ जाउ ने हमरा आरके विचार के समस्या छै, कनी दुख बुझि देबै हमरो। बुझलियै? नहि गुरु चलू महाराज चलू। नहीं आते तऽ दो भर कहै छै देतै। दो बार दो बार। कहै छै तऽ सही में भए सकै छै, देबो करतै शायद। वएह ने बुझै छियै अहाँ की देतै। चल, गुरु महाराज अभी तऽ जादू मारबै 10 15 यौ टका। हाँ महाराज चलू चलू। चलू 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 आगू चलू चलू। आगू चलू चलू। चलू चलू। जय भगवान जय श्री राम कर। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। ये तो सब शेर बरबर क्या देबो, घर में कोई न था आ ई जर जन जैसा ठगने सब टोटली ठग। गुरु महाराज की जय हो, भोलेनाथ की जय हो। जमाई के फेर चलि एलै। बाबा और के गेलै सबके भोजन। बैठू। जय हो जय हो जय हो जय हो। खिएबै जब तक नीमक नहीं खा तब तक शरीयत केना करे? जय कहलकै भगवान नहि जय। खेबै। कहलकै तो के कहै छै खेबै? निमक दान दै छै, देलियै। दान कतऽ चलि गेल? देलियै ने दान दै छै ने। हम बड़ नीक पंडित जी है। आर के बुझै नहि छियै कुछो। महात्मा के ओतने दान दै छै ने, दो बार लगा के दिअ पड़ै छै। आओर दियै तऽ ला ना। जय हो जय हो जय हो जय हो जय। आता जाओ आता जाओ अपने आता जाओ। ई के छियै अपने? चल बाबा। जाओ जाओ जाओ। दिन से चलवा छी अपने आना घुस घुस मनवा कर देता नहीं छी। जाओ जाओ। जमाई गए। जाओ ऐसा या मर गेल ओकर। जय गुरु महाराज हो। अच्छा अच्छा, ई ई ई पकड़ू अपने बाबा ई कथी भेलै बौआ ये? नहीं बुझबै यहाँ ई चला या ई प्याला सब की सब की सब गुरु महाराज की सब सामान ला। हम कुछ न लेलिए। सामान ला। माय गे। निकाल ना, निकाल ना सामान। सामान निकाल। कौन बाबा जी छी? कौन बाबा जी छी? गुरु महाराज। चल चल चल, कौन बाबा? सामान निकाल, सामान। जमाना। जमाई गे। सरिया के बैठ ना, सरिया के, सरिया के तोरा है नौटंकी करे छी, नौटंकी नौटंकी। निकाल ना, निकाल ना, कहै छी। निकाल ना, निकाल ना सामान, निकाल ना। सामान दो मेरे। सामान जल्दी, सामान जल्दी। दो। निकाल दिया, निकाल ना और पैसो छलैया, औंठी पैसा। छलै। पैसा। औंठी देलक, औंठी नहि देलक। औंठी डेढ़िया में निकालै छी। निकाल ना, निकाल जल्दी। जल्दी करो। निकलै छौ तेना, निकलै गुरु छौ तेना। महाराज। गुरु महाराज, गुरु महाराज, ओदा दिया। ए गुरु महाराज। अरे फटका। कते दिन से ठकै छी? क्या गोड़ के ठकने छी? पैसो हेतै। पैसा, ए पैसा। पैसो देने छै। कत कत खर्चा हो गया? दारू पी लिया दुकान पर, पैसा खर्चा हो गया। बाप कमा करके रख दिया। अखनिये के खर्चा केना रख भेलै? दिया, रख दिया था। भाग जाओ, भागो भागो यहाँ से भागो। यहाँ का माथा नहीं है। ऐ ठक फुसियार लुटियारा बंजारा कोई आबै छै। अपने मन कहै छलै सब बात बुझै ई छलियै। सब अड़ोसिए पड़ोसिए से सब चीज पता लगायल छै। दू गाम अलगे से केकरा धिया पुता होइ छै, केकरा नहि होइ छै, केकरा कोन चीज मुदा पड़ल छै, केना की छै। आ ओ आबि कऽ कहै छै यहाँ के पतिया जाइ छी जे भगवाने हमरा घरमे नीक धामी ओझा लेने चलू ने, धिया पुता आके से बजनिया बजनिया कहै छै तऽ कथी करबै? ओतै नहि बनि कमेने हेबै तऽ एतऽ कतऽसँ भेटत? जे दिनका भोग पारस हेतै, सखा संतान अहाँ कहियो खवाबै हमरा छै। दबाइ करै लए लेने जाइ छियै कहियो? कते दवाइ केलियै राज बौआ राज यौ, के। ये न सुनू, धामी ओझा ठगे होइ छै कहलियै। सब। जाउ की कहै छै कोनो डॉक्टर से देखा दियौ, नीक डॉक्टर से। भाग रे, एखनी चलि एलियै तब ने देखलियै कत कते कते रूप बदलि कऽ आबै छै आदमी। फेकू ई केस, जाउ। एहिमे के लड़का दियौ, छुपबै नहि आबै केस के। हमरा कहैत रहै छै। दए दियौ। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।